बहुते काम है, एमे पानी केना पड़ती यार। रे हां, जिंदगी भर आरिये छटबे यारी छटे छियै कि क्यारी बनबै छी तमी छियै। रे हां, 200 रुपया ला त। 200 रुपया? हां। कथि करबी? काम है। 200 रुपया हमरा लग कहां अभी त? आइ रे, अभी 200 रुपया मांगे छ तो तू नहीं दै छी, आ तू जहिया छोट रहे छली तो तोर हर एक कहला हम माने छलियो। ये से बात न है, अभी त संग में रुपया न है। 2 दिन रुक ना, मुरई से बेचबे ना तो the देबू तोरा। तू सब दिन त कंगाले रहबे, कहिया मांगे छ तो तू हमरा दै छे? आइ आइ गे, हम किसान आदमी छी आ फसल करै छी, आ बेचबै तब न देबै रुपया। करैत रह जिंदगी भर किसान है तू। केना रहे कर दी बुढ़िया, आइ साँझ में ल जेबै बाजार तरकारी बेच के जे होतै रुपया लग चलि अबै। बिजली गिराने मैं हूँ आई, बिजली गिराने मैं हूँ आई, कहते हैं मुझको हवा हवाई, हवा हवाई, हवा हवाई। बम बम चिकी चिकी बम बम चिकी चिकी बम बम काकी। हाँ, ये बड़ सुंदर लगे छी आज। ए त कहिया हम खराब रहै छलियै? न ऐसे नहीं, ऐसे माधुरी दीक्षित जका लगे छी। आगा चुप, नामो ले त पुरनका हीरोइन के। हाँ, बुढ़िया के। बुढ़िया हम नहीं छी बौआ, हम त सेम आलिया भट्ट सन के लगे छी। ई बेसी नहीं भ गेल? बेसी कत भ गेल? ओकरो से कोनो बच्चा हीरोइन है त नाम कह, ओहन बन के कोशिश करबे। आहा हा, ओ my God, चश्मा त बड़ नीक है काकी। ए ओने ने भीड़ गुच्ची के है, गुच्ची के। हमर बेटा लंदन से पठा देने है, लंदन से। कहियो बाप जिंदगी गुच्ची के नाम सुनने छे? दूर, हमरा गुच्चा गुच्ची के नाम नहीं सुन के होवे ये। हां त छे गमार, कथि बुझबी? लंदन के देखी, हमर बेटा लंदन से कमा के हमरा लागी कथि कथि पठने। कते इहो गोर इहो। हाँ ये काकी, हैंड पर्स बड़ बढ़िया। हाँ यार, हैंड पर्स सब कते निक रही दुकान में। हैंड पर्स, हैंड पर्स तनका मूर्ख मूर्ख रह गेले। आ इहो लंदन के है, कौन कंपनी से जानबी? कौन के हब? लुई विटोन के। दूर, तलू भालू भी के हब त त हाथे में टंगे छी ना कि माथा पर थोड़े धरे छी। वे है त तोरा त के करते कोई कमवा हो नहीं ने, हाथ में त रार मसो मत जका हाथ रखने छे। देख बूढ़ो भ गेली। आलिया भट्ट के को फिल्म में अहिना देखने रहिए, ना ना करैत रही। जाओ जाओ जाओ, या अहाँ के बेटा जे लंदन में कमाइया ने तखन का बेसी शान पत्ती हवा। त शान पत्ती नहीं रहत? केकर बेटा है गाँव ने लंदन? हमर बेटा है लंदन। पढ़ैने छियै, लिखैने छियै, आब अखनी के सुख गदिया के जबै जे त कथि कहैए कुंदन तेल जे रहैए छछलौआ वाला, ओकर कंपनीए बिसरि गेल छी। ओहि तेल से मालिश केली, मालिश केली, हमर देख त पेट फाटल है। चल छे ओनी जाओ ना। हाय, बेटा लंदन कमाई है त कते गुमान है बुढ़िया के। दूर होबे करतै नहीं, हमरा सबके कोई थोड़े लंदन कमाई है। अंसा, अंसा, गेला न नाश्ता, खेत जाय ला लेट होय है। दिन कत से कत ला, हरदम तू खाली किच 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 करैत रही छे। एना केला पिता के बई छे? त लेबते छलियो ना। जाय छी हम खेत ल। भैया सुन न। कथि भेलु कह न? काल्हि न हमरा जोरा बाजार चलियो। बाजार? हां। कैला? गांव में बियाह है 4-5 दिन बाद, नीक कपड़ा किन दिया हमरा लो, एकोटा नहीं नीक है। नीक कपड़ा? हां। गे बुआ गे है, अब तो पैसा कौड़ी अभी तो हाथ में न हो। तू सब दिन ये कहत रहे छो, पैसा कौड़ी नहीं, पैसा कौड़ी नहीं के। सुन ना, अगिलका महीना में किन देबो। अगला महीना में हम लक करबे कथि? शादी है महीना में तो कथि करी हम कह? हमर साथी सब के देखो त महीने महीना पे नया नया कपड़ा लबी, हमरा साल में एक बेर किन दे छो। तो तोर साथी सब बहरा कमाई हो बुझले, नौकरी करी हो। हां तू अपने जका बुझ छो, एकेटा लुंगी में साल काट लेते। एकोटा निक कपड़ा नहीं किन दी के। अच्छा ले न, हम देखी छी जो तू घर में जा। हां किन दिया काल, हम नहीं कुछ जा। हमर मन के बातें क्यों नहीं बुझी? सब अभी त फैसिलिटी में जाही। हम चाहे छी यही खेती किसानी करके सबके खुश राखी, सबके जरूरत पूरा करी, आ दोसर जी का हम नहीं कर सकी छियै तो एमे हमर कोन गलती? कैसी लग रही हूँ बहू? My, अहाँ के जब बजो नहीं आबे त केना बजित रहे छियै? देखियो अहाँ दिमाग नहीं लगाओ, हमर बेटा लंदन रहैया त लंदन वाला बेटा के मताए कनिका मनका टूटल फूटल बोल लै छी सिखबै कहिया। अरे तो हिंदी ना इंग्लिश बजियो ना। हां हां I am looking how, I am looking how my sister in law, my I I sister in law. हां sister in law I am looking how. देखियो ना I am looking how देखियो ना। अरे हम कहै छी ए अहाँ कहै छी। हां देखियो ना केहन लगै छी। कट कट ले आई पार्लर में जाके, फैंसी पार्लर में चुआख लगै छी चुआख। हां बेटा के कहे का ना एकटा कहलिए हमरो कनी एकटा कथि कहे डियोर के एकटा सेंट पठा दिए ना। आ देख डियोर के कहबे जे डियोर वाला जे होते जते होते डियोर में जाके अपन पठा देती, लेकिन सबसे पहिले बूढ़ भेली हैं त कनिका हम या समझ क लेब ना तब तोरा the देब। ओके नो प्रॉब्लम। मोबाइल वाला फोन लगबै छी। हिट्स this is. हां हिट this is. Hello एकटा माय सन, हां एकटा डियोर वाला एगो सेंट पठा दे भेजिंग। हाँ डियोर सेंडिंग सेंडिंग भेजिंग। हाँ हाँ वे है वे है नहीं बोलाबैया बेटा तै दुआरे कुछ कुछ। Thank you thank you. ला कहल देखिए ना देखिए ना जरा जरा वाला सब कान थाप को अपना सबके पड़ोसी सब बात सुने है। हाथी चले बाजार कुत्ता भूखे हजार। मां हां अहाँ के जाय के छले ना पार्लर अपॉइंटमेंट छले ना अहाँ के। गए दैया बिसर गेल छलिया जाबै के तुरंत जाओ। गुच्ची के चश्मा मतलब नहीं बिसरब कतौ, बहुत महंगा है। ठीक है गुच्ची। ला जाओ bye bye see you. Thank you tomorrow होतै कन्या टुमारो। टुमारो नहीं my yesterday. Bye. कते दिन से धैना छले कहले रौदा उगते नै पारि देबै, आइ रौदा उगले त कहले पाइरे दै छी। उहे त ओही के देखने हम बना दै छी त हम नहीं बना देती अहाँ। पार्लर पार्लर वे है पार्लर कनी छोटे छोटे दिया पातर के दियो। हां जेने कहबी तेने हम बना दै छी। ओ my God कथि बनबै छियै? मुरौरी। हैं मुरौरी पारै छियै। मुरौरी छी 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 पदैने पदैने गन्हाई हे छी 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 छी। कतऽ जाइ छी दीदी बैठू ना। हमरा नहीं बैठा के फुर्सत है, हम जाय छी अपन काम से बहरा। कतऽ जाइ छी काकी आई? पार्लर। कतऽ? पार्लर। कतऽ जाइ छी पार्लर? ए दिमाग हवे करती जाइ छी कनी कहल के कथि दन के अथी करतै मतलब कि फेशियल के कनिका दोसर दवाई देती। हां आइए दीदी अहाँ बुढ़ाती में फेशियल करबै छियै? ए कैला ने करब। आइ हमर बेटा लंदन रहैया अगरो बगरम चीज में हम लटकल रहब। आइ कि फेशियल जाब कथि कहैयै फिल्म देख जाब हॉल ने। हां हॉल के कथि दन इंग्लिश ने कहै छलैया सिनेमा घर। नहीं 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 चलचित्र गतिया के कुछो रही यादो नहीं के कथि कहै। किस्मत ओहि दीदी के है कलकतिया वाली दीदी के, बुढ़ातियों में कते फैशन करे है। आ एकटा हमर ननायक कुत्ता किसान करते गांव में कहै छै कनी बाहर जो कमाइला त नहीं हम तोरा ल रहबो क्या गेले हमरा ला कथि करते कुत्ता। भौजी कथि भेल अहाँ के? दूर ये जे जिनगी जी छी तैसा संतुष्ट नहीं छी। कथि भेल से कहू ना। लोक सबके बेटा साइ सब कते कते पैसा कमाइ है देश विदेश में नहीं, कते नया नया कपड़ा लत्ता सामान सब किनै है। आ एकटा हमरा सबके घर में त दिन लागि गेल है जे चाहे छी से नहीं किन सकै छी, नहीं पहन सकै छी, नहीं खाइ पी सकै छी। से त ये भौजी हमहूँ दिन राति से भगवान के इहे कहैत रहै छी कैला एहन गरीब घर में हमरा जन्म दऽ देला, एकटा कपड़ा के लागी सिहनता लग जाई। दूर कतबो भगवान के कहबै त भगवान थोड़े अपना सबके सुनऽ वाला हब कि जकरा ल पैसा रुपया सब चीज है भरपूर तेकरे सुनते भगवान। हाँ ये भौजी हमहूँ वएह सोच के चुप रह जाइ छी। अब एना नहीं चलते के बेटी। हाँ माई कते दिन एना रहबे अपना सब? आई अब दे जे छोरा के कि उ कमाई ला जता कि हम ही घर से चल जेबी, हम रहबे न करबे घर। हाँ माई तू कहबी त सब आदमी छी बैसल। बाप रे चल ले ला। हां माई गे ए बेर के आलू अपन एकदम उजियाइल हो की बड़ बढ़िया है। तो अपन आलू तो अपने ला राख, आई तू विदेश जो नहीं तो हम दोनों घर से निकल जेबो। केना बहै छै माई हैं कि हम कहै छी सब परिवार साथ में छी खुशी खुशी रहै छी, ऐसे बड़का दौलत कथी है? कथी खुशी हो कथी खुशी नहीं छी हम खुशी। कथी के खुशी से देखनिए नहीं छी। अरे हमर कतौ से खुशी नजर आबै छै तोरा? हाँ शायद हम तोरा से खुशी नहीं दिए सकै छी ना, लेकिन हम अपना जानते दिन रात मेहनत करै छी कि हमर माय हमर बहन खुश रहे। हम चाहै छी हर जरूरत तोरा सबके पूरा करी। कथी जरूरत पूरा करबो तू? एकटा चीज के लागी सोच पड़ी तरस के रह जाइ छी। बाहर जेबही तब ना तू हमरा के जरूरत पूरा करबही। तू कहै छी बाहर जाइला ना, लेकिन तोरे सब चलते हम बाहर नहीं जाइ छी।